देखै छी कते करगर रौदा है। रौदामे धो कऽ छलियै गहूँमके देने, हरनठ भऽ गेलै। ई तऽ मनुख जरि जाइ है, आ ई तऽ धान कैला नहि जरतै? बाप रे बाप, बर्दाश्त नहि होइ है अखनीके रौदा। अखनीके रौदा मारि खूनके सतबै है। ओते तैयारी दादी भेल। दादी, हाँ, दादी के देखली है? कथी बजले? दादी। मरबो मुँह पर चट की ना। अरे तोहर दादी हो से बूढ़ हो, आ हम ओते बूढ़ भऽ तऽ हमरा दादी कहै छै? तऽ कहबे किया? कथी कहबे? भौजी कहबे, दीदी कहबे, ई चलऽ वाला भेल। अच्छा, दादी कहल हम कि जान तोहर दादी कतऽ गेला? कहलकै धिया पुता के कि जान गेलै कोन मती भऽ गेलैया, उमरो ने देखैया, रिलेशनो ने पता रहै, केकरो कहि देला दादी दादी। ये भौजी, आइ ये उठा दू ना जल्दी, कतऽ रहि गेल? बात करै। ये आबू ना। ये कोराते दिमाग नहीं है काकी। धिया पुता। काकी किनका उठा देना? कथी तोहर काका से हमरा बियाह भेल है? काका से बियाह भेल है? पुरना खर से काका के घर झरका देबो, घर झरकी के धिया पुता। गए तू ओना हाँ? किया बज तो काकी कहले हमरा, कहले कोन मुंह से कहले गाय? आँय? आगे काकी नहीं कोई तो काची? तो भौजाई केला हमरा लठार कर जे हमरा बुढ़िया कह दे तकरा हम 1 लाख रुपैआ देबै। आँय, कोन मेकअप नहि हम करै छी, कोन रास के साड़ी नहि पेन्है छी, कोन रंग के चूड़ी नहि पेन्है छी, तो हमरा काकी कहऽ वाला के? तब तू काकी होबी त काकी। जीव पकड़ के घींच लेब, जीव पकड़ के घींच लेब। आब हम लब बजरे रखी है। त कथी कही? तू ही कह। कथी कहबे? तोरा नहि बुझल है? आँय, यखनी हमर उमर की भेलैया, भौजी कहबे, ये भौजी कनिका उठा दू, ई भेलै लबज। बेटी जाति छै, बाजा के ढंग नहीं हो, लबरी कहू की कही के भैया के खा लेब हम। ए, हाँ? ओहन बात नहीं बजे रे। ए, कथी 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 ओहन बात? हमरा भाई के केला करिए? केला खेबो गाय? केला गाय? बाजा के ढंग केला जे होगा नीचे का के धन जीव पकड़ के घींच लेब। हाँ, भाई के तोरा को करत खा लेब। देखी हाँ? त कुछ कह के। कथी कथी कह के? कथी कह के? धाकर के भऽ गेलै, आब बुद्धि ज्ञान नहीं। छिया। गैला मान से सिखाब एकरा बाजऽ के। कथी सिखैये? कथी सिखैये? बूढ़ में कही हमरा भौजी कह बोलू। बूढ़ में, बूढ़ में। काकी बुझल तैला। हाँ, देखुआ, बुढ़िया भऽ गेलै भौजाई, गाल भैंस के तर में चलबो, दत के हे, तर ओहन में। बेसी बात आँय? नहि बाजू, कथी सब बेसी बाजै बात छी। नहि? यहाँ सब कते के उमर हेतै, कनिके दिन के आगा पाछा अहाँके हेतै ना। काकी नहि कहत तऽ कथी कहत? दीदी कहत, बहिन। तऽ हाँ, दीदी कहतै, ओ लबज भेलै बढ़िया, ओ बहिन भेलै। कहत अहाँके, बौआ कहत, कोरा में लऽ के खेलाय। ये कैला कैला तोरा कहतौ बौआ? बूढ़ भेल जाइ है, बजैया दाँत बूढ़ लागल कैला है। बूढ़ कह दाँत तोड़ि देबऽ। तऽ नहि, बूढ़ बूढ़ के कहबे बूढ़ हमरा। ए, कहतै छौरी। हाँ, तऽ छौरी नहि कहतै काकी, एकरा जा। हाँ, कथी भेल? देखियौ ने, अन्न बेचले बूढ़ वृद्धा इहे भऽ गेल, लटि कऽ सटि गेल है, आ हमरा कहैया काकी काकी काकी। तऽ ई मोटा गेल है के मोट की कहीं धम। खाइ छियै अन्न के जस दै छी। बौआ कही। काकी छियै तऽ काकिए कहत ने। हाँ। काकी छियै तऽ काकी, आ तोरा तऽ कहतौ बाबा, तब बाबा छै तऽ बाबा नहि कहता? हम बाबा रहबै तब ने बाबा कहता। तऽ काकी नहि हमरा कह से कहि दै छी। रहबै के कह के तऽ भौजी कह, दीदी कह, बात करैया हमरा र। बात करै हो, करै हो। ई कोन जमाना चलि एलै, काकी के आब भौजी आ दीदी कहू? हाँ रे, तोरा मतार के छौ दादी कहला, कनि कहता कहता बर्दाश्त करता? तऽ दादी है तऽ हाँ? दादिए कहते ने। हाँ, दादी हो तो तोहर मतार आइ कह जाओ के मतार काकी। के दादी का, काकी का, नानी का, परदादी का, छरदादी का, मरदादी का, फिर सब चीज अपना ताके मतार के मतलब कहबा। मम्मी कहिए तब तोरा। कथी? मम्मी। मम्मी मम्मी कैला कोना कहब? तोरा कहबै? जलमै ने छिया। साफ कैला बात कर छी तऽ? तऽ से कैला तो हमरा कह? ये बौआ कहियो ना, बौआ कोरा में लऽ के घूमियो। तोही झुलत रहिया, करत रहिया सह झुलत। बौआ बुझला? हे कलकतिया वाली बौआ। मरब गानी। आब ना भेल जे बड़का चीनी है धन दूसरी मौगी लाज नहीं। प्रिय हवा। बौआ गै। अपना बताइ के कही रे। बौआ। लग जाउ ना सूट तऽ चलि जाइत रहबै नानी गा। चल बौआ गै दुकान पर। देखै छियै, देखै छियै केना बजै है। बौआ गै। बाप मतारी हे सिखेने हम निर्लज्जा। हाँ? ये सिखेने। हाँ, बाप पता नहीं। यानी सुन ना। हाँ, आब हमरा कहै। भऽ गेलै स्पीड लाइन धऽ कऽ एक बीता के है कि नहि हमरा बौआ कहैया। आब हमहूँ सब कहबू बौआ। हाँ, तऽ घरे मुँहे मे आबि ढारि देबू एहि तऽ तू घरौ कहै छी कही काकी के। कहिला नि तऽ हाँ। कलकतिया वाली बौआ, हाँ, कही बौआ। बौआ बड़े गुमार लगै है ना? बहुत गुमार। रौदो तेहने उगै है ना, जरा कऽ भगवान उगै है आ जरि कऽ डूबै है। की कहै छी? भौजी, एक बात कहू? कहू ना। आज तक हम अहाँके बिना मेकअप कहियो नहि देखली। बिना मेकअप जके जे रहियौ तऽ अहाँके दादा तऽ गुरेक गुरेक भरत, अंकल मरि जाय। हाँ, अंकल के से तऽ है। देखियौ, एगो बात कहै छी, सबसँ गाँवमे बुधियार होशियार यहाँ छी। छी की? मान कऽ चलू रिलेशन में कोई कुछो रही, आँय? आइ काल्हि एगो बात कहै छी, छोटका रहै भतीजा, अब रिलेशन में भतीजा नमहर रहतै तऽ ओकरा लोग भतीजा कहतै कखनो? ना। नहि कहै है, कैला तऽ लब्बत लोकके है ना। देखियौ, अहाँके दादा बूढ़ भऽ गेल, हँ, हम छी अखन एहन एहन छी तऽ हम पूरा गौआके कहै छियै, कोइ नहि हमर बात बुझै। आ अहाँ बुझै छी, अहाँके जेना समझा देली, बौआ ये हमरा यहाँ काकी नहि कहू, लाज लगैया, तऽ यहाँ हमरा भौजी कहै छी। कहै छी ना? कते नीमन बात। हम समय अनुसार चलऽ वाला आदमी छी। हाँ बौआ, हाँ, बड्ड नीमन, अहाँके स्वभावे बड़ चिकन हवे। आठी कतऽ भागि जाइ है? नहि देखला? ए, कोन मार दे छ? गाँव में रहै छ, आठी के नहि देखै छ। जा, ई तऽ कलकतिया वाली बौआ लग बैठल। आब जाइ छी मजाक करबै हम। हमर बौआ चाल चल हसैया भगवान सन, हमर बौआ चाल चल। समय या परिस्थिति देख कर लोग के बात हमर बौआ चाल चल हसैया भगवान सन। बौआ रे हाँ? सर, तू बौआ केना कहै छी रे? बौआ है तऽ बौआ नहि कहिया तऽ कथी ढौआ कहिया? बाक सार, बौआ देखायो तोरा। तातरा बुझले ने हो, एकरा काकी कहे है आ भौजी कहे चा कतू कहे, एकरा लगे है, ताहि दुआरे एकरा बौए कहै छी। टोटी वाला कहीं के से बात है बजर ना? खसुआ कहीं के, हाँ, पता तोरा केना का मारिया भाना तोड़ि देबौ हम। बौआ ओहि दिना ओहि दिना ओहि दिना ओहि दिना भागि गेलै से बुझै छी। भौजी छोड़ि दियौ ना। मरकी वाला कहि कहि एक नंबर के इशारा है, मरकी वाला कहीं के। भौजी से बात में सुन कहै छी। आइ रे सार, ई तरह कहिया से भौजी भऽ गेलो रे? कहिया से? हाँ। सुन, एकरा घरवाला के हम कहै छी काका। हाँ। आ एकरा भौजी कह पड़ी है। कैले? देखिए, एकरा काकी पसंद ना है। हे, ताहि दुआरे कहले कलकतिया वाली बौआ। बौआ कहना, बौआ कहना, मरकी वाला कहीं के। बौए कहब होतै। देखलू भौजी बौआ, हे, कैंसिल। देखू, इज्जत करै छी, इज्जत से अपना सब जे जेना भेलै बतियाइ छी, बुझै छियै। अहाँ नहि कहि सकै, अहाँ पढ़ल लिखल छी। हाँ। आ ई टाटी वाला के, टाटी वाला के कहियो अकील नहि अतै, नहि देखियौ। नहि बढ़लै आ नहि बौआ। कुछो केलकै। देखियौ, हमरा कहला बौआ कहै छियै। देखियौ, हम घटबै छियै, पहिले काकी कहै छलियै, तब भौजी आ बौआ इंटेलिजेंट केना करबै? बौआ अनही वाला बौआ। कहीं के। तोरा कहिया से बौआ? हाँ? हाँ, हाँ, कहना बाबा, कहना दादा, कहना तो प्यार से बात छी रे बौआ। बौआ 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 ना, नहि मारियौ ने बौआ। ना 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 ना, तो बड़का ना ना, छोटका ना ना ना। केला से तोड़ ना भगलु का? ना ना कहै छियै, ना ना कहै छियै। बौआ बौआ भगवान कोन हमरा दूर मतिया घेर देने, एकरा सबके बात कहैया। चल चल चल, दुनू का मतार लगमे पिट पिट। जा बौआ, बौआ बौआ तोड़ि देबो हम। कलकतिया वाली बौआ। कलकतिया वाली बौआ। कही ना बौआ के याग ढारि देता, कही कही ना टाटी वाला। कबड्डी कबड्डी बौआ, कबड्डी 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 हमरा खेलौनिया बुझि बौआ गेल, कबड्डी कबड्डी खेलौनिया बुझै छी। चल चल चल, मतार ला, मतार ला, चल मतार ला, चल हम जाइ छ गरिया वाला। कबड्डी कबड्डी। हमरा तोरा मतार बौआ गे बज्जर गिरा देबो, मुँह में मुँह में घाव करा देबो। संतरी बौआ। बौआ के चल चाय पिए ला। तोरा चाय पीबा ला, चाय पिए ला, चल ना। ना मतार बौआ। दीदी केना छी? ए या या ढारि देबा शौक में हम। दीदी कहला तऽ बज्जर खसल। बौआ बौआ कलकतिया वाली दीदी। हे, कलकतिया वाली बौआ कही ना। बौआ बौआ। हाँ। कनि कहता, कनि कह न, कपर मंडल झाड़ि देबौ हम। आइए तऽ यहाँ बेसी जमबै छियै। क्या जमबै है? कोई धिया पुता सब नेर भरि के बच्चा सब हमरा अहाँ बौआ जेहन बौआ बूढ़ कहैया। पुरान नहि है गाँव में? कथी बूढ़ पुरान? सबके घर जे पढ़े पढ़ने फिरै छियै। भौजी भौजी बूढ़ पुरान नहि बौआ। बौआ बौआ कान के गोजी निकालि देबौ जमे के हैं? कहि दै छी। कथी कान के गोजी निकालबे या? हाँ। काकी छियै तऽ काकी ने कहब तऽ कथी कहब? हाँ। हाँ? अहाँ घरवला के काका कहै छी ने हम सब? नहि, काल्हि पैदा भेलियै अहाँ, काल्हि। ताहि दुआरे कोरा में उठेबै लागत कहबै आ गए बौआ या या। 16 साल के छौड़ी है। देखलू हम गारि पड़ब कठैने कठैने। सुनू, गलती भेलै हमरा, भेल जे सब हमरा दिस कहबैया, हम कहि देलियै यहे मुँह कहैया पान खेबै, हम जूता खेबै, हमरा हाँ। भऽ गेलै। हाँ। अपना मुँह हाथ कहैया से अपने नहि, हम जूता छोड़ि से बौआ। मारू। सुनू, या अहाँ सबके जे रिलेशन में लागब से कहू आ हमरा एना तंग नहि करू, नहि तऽ मर्दाबा सुनतै तऽ हमरा ऑलरेडी पीट। आ मर्दावा सुनते नहीं सुनबै। सुनैबै? हां दाई कह कहबै। देख लू, फंसा कऽ हम दुनू के हम गोति कऽ मारब। गाँव के आदमी जेना जनबे नहीं। चलू घर में, हम कहबै चोर एलै, चोर एलै, अहाँ काका के कहि कऽ थोड़बै। हे काकी, अहाँके घर में कथी करे जेबै हमसब? घर में हमसब कथी करे जेबै? काकी के बच्चा तऽ हम गोर लगै तऽ फेलै नहि आँय, गोर लगै छै तैयो ऐसे हमरा बौआ बौआ कहैया। हाँ तऽ यहाँ अपने छी पढ़ि कऽ ने ओकरा सबके हमरा बौआ कहऽ लागे। तऽ तो यार मुँह फाड़ ना। गाली गाली टटेली ही कही के ओहे बुद्धि से तऽ टटा गेल। एकरा सुने कथी मन करी है? हमार छोरा सब देखे लाइन मारे, जोनकी कहे, डार्लिंग कहे। हाँ रेगन ही वाला लाइन मारे के जया जवान होते लाइन ने लोक मारे। बिना मेकअप के होई देखी छै एकरा। हाँ एते मोट के लाली जरही लगै ने। रेगन ने तोरा बाप तक चिन्हल। आ काकी जे कही दही तऽ सब जद दिक लगै निकल लगिए। नीचा से लग। कैला कैला क कहतै हमरा कुछो नहि कहै जा, जो हम चुप्पे रह। अहाँ केकरो नहि बजाउ। हाँ नहीं बजी, नहीं बजे बुझू। हाँ तऽ जाउ ना गाँव से अलगे घर बान्हि लू। कैला तोहर बाप के जमीन हौ जे गाँव से अलगे चलि जाए। ए, तब तो नहि दाम बाजब। हो ना। हम देख ले, हम माफी मांगि लेलियै तब बजैया बात पर बात बढ़बै है। अरे बात फोन कर माफी मांगबै फिर छाती तनी छै। हाँ छाती नहि तऽ नहि छियै, बात पर बात चलै है तऽ कहै छी। गे आब सबक सिखलीही नहि? हाँ बौआ, जे कर्म केली से फल पेली। अपना तोरा आपके सबके बड़- गोर लगै छियै, कोई गोरा हमरा नहि टोकै, हमरा जकरा से जरूरी लगतै तकरा हम टोक। भऽ गेल। होते काकी। हाँ बाय काकी। छबे नहि छलैया। एकर तेजी छलै पिफी। हाँ रे हम अगाड़े से भींगल छल तै दुआरे हम भौजी कहै छलियै, आ सार तोरा बाद में भींगलो त तू डायरेक्ट बौआ कहऽ तो लगलियै। साहब तोरो पोता। चार चप्पल मारने। पोता रे आब केकरा तोरा पोता कहै छै, बुढ़बो कहबै चल तू। हैं? पोता रो कनिका चल तऽ गाछ पर चढ़ि कऽ कनि हमरा गाछ पैघ देतऽ। पोता ने चल ना दाइ, हम दाइ अब कह, नहीं करी। हमरा दाइ कह ना। दाइ के लगैयो। सब चीज कह। काकी छै, काकी कहू। चल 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 पोता चल चल कनिका हमरा गाछ पैघ कहुना बुद्धि से तऽ काम करेबै, आ बुन पाइ देबै ने कुछो देबै हमरा जेना।